फेर एकटा दिल दहला देबऽ वाला घटना हमरा सबके सामने आयल है। बता दी जे मधुबनी जिला के कलुआही प्रखंड अंतर्गत नरैला गांव के वार्ड नंबर 10 के ई घटना है जे एकटा महिला के राति में अधमरू कऽ के मारि कऽ घर से के आगा में फेंक देल जाइ छै। अहाँके साथ बार बार एना एहन तरह के मारि पीट किया कऽ रहल है कोनो? एकरा कोइ कुछो नहि करतै ताहि लए हमरा ई सब मारि पीट कऽ फेकैया। पैसा कतऽसँ आबै छलै अहाँके? हमर पति दै छल। से पैसा तैसा लै छल। हम पैसा नहि दै छलियै तऽ हमरा कहै छल तोरा बच्चाके तोरा किडनैप कऽ देबौ, तोरा मारि काटि कऽ फेक देबौ। हमरा मारि पीट कऽ रहए फेक देने। कोइ आदमी देखलकै तऽ 112के फोन केलकै। पहिल शादी कतऽ भेल रहए आओर किनका साथ? चम्पा भेल रहए, सुरेन्द्र यादवसँ भेल रहए। दोसर शादी हिनका साथे भेल रहए? हँ, ई पैसाके विवादमे हमरा ई शादी मतलब दूसरा भेल। भेल जाइ छै। बता दी जे ई घटनाके विशेष हम जानकारी लेब जे हिनकेसँ, ई जे महिला हमरा साथ उपस्थित छथि हिनकासँ विशेष बातचीत करब आओर जानकारी लेब। आओर अहाँ सबके विशेष बता दी जे आइ दिन मधुबनीमे किछु ने किछु किछु ने किछु घटना हमरा सबके अहाँ सबके बीच देखऽके मिलैए। कहिया तक प्रशासन एहिपर लापरवाही बरतैत रहतै, कहिया तक अपराधीके मनोबल बढ़ैत रहतै आओर कहिया तक एहन तरहके घटना बार बार घटैत रहतै। हिनकासँ विशेष बातचीत करै छी, जानकारी लै छी जे की घटना भेल रहै, हिनका साथे किया मारिपीट भेलै, के मारिपीट केलकै आओर एहिसँ पहिले कोनो तरहके विवाद रहै किनको से, ई सब सारा कुछ हम इनके से जानकारी लै छी। सबसँ पहिले अपन छोट छिन परिचय दऽ देबै। हमर नाम भेल आरती, हमर घर नरैला भेल। हमर घर नरैला भेल, हमर नाम भेल आरती। गुरु शरण हमर पति भेल, हमरा मारपीट करैए, बुधन यादव मारैए, उमेश यादव, लोहराके बंसी यादव, ई सब मिलकऽ हमरा मारपीट करैए। एकर बहिन मारैए रातिमे, एकर बूढ़ा जी सब मिलकऽ हमरा मारि पीट कऽ बाहर फेक। की घटना भेल रहै, किया अहाँके साथ मारिपीट करैए? हमरा साथमे घटना ई भऽ रहल यऽ, हमरा राखै नहि यऽ, हमरा मारपीट करैए। घरपर एक महीना रखलक, ओहिके बाद हमरा लोहरा सुपौलमे रखलक, बेनीपट्टीमे अपना मौसीके घरपर। आब हमरा जानसँ मारऽके ई सब प्रयासमे लागल यऽ। हँ, एहिसँ हमरा सबके पता चलल जे 4-5 दिन पहिलो अहाँ साथ मारिपीट भेल रहै। हँ, 4-5 दिन ओ भण्डारके पोखरि पर हमरा हाथ पैर मुँह सब बान्हि कऽ ई सब मिल कऽ हमरा रहै फेक देने। कोइ के सब? बंसी, उमेश यादव, साधु यादव, गुरुशरण यादव, ई सब मिल कऽ हमरा रहै मारने। कतऽ के छथिन ई सब? ई उमेश यादव मधुबनीके भऽ गेल, आ बंसी यादव लोहरा सिबौलके भऽ गेल, ब्रह्मदेव भऽ गेल लोहरे सिबौलके। ई सब हमरा मारि पीट कऽ रहए फेक देने। कोइ आदमी देखलकै तऽ 112के फोन केलकै। 112 हमरा हॉस्पिटलमे एडमिट कऽ देलक। 3 दिन तक हम हॉस्पिटलमे एडमिट रहली। हिनका सबके फोन केलकै, ई सब कहलकै हमर आदमी नहि हइ, मरि जेतै, हमरा नहि माने मतलब हइ। हमरा ठीक भेल तऽ हम केलुआही थानापर गेली, आवेदन देली। हमरा एक थानावला हमरा घरे पहुँचा देलक। आओर थानावला हुनका कहबो केलखिन से आब एकरा मारपीट नहि करियौ, एकरा अच्छासँ रखियौ। ताहिके बाद थानाके सामनेमे हमरा गाली गलौज धक्का मारिकऽ बाहर निकाले। प्रशासन कहलकै ऐसा नहीं करे, ऐसा करेगा तो आप लोग का भी भारी पड़ेगा। ए बहुत मारपीट रात में थाना जाने के बाद हमको बहुत मारपीट किया है। रातिमे के अहाँ साथे मारपीट केलक? आ रिंकू देवी, कौशिल्या देवी, रामप्रीत यादव, गुरु शरण, साधु शरण, ई सब मुँह बान्हि कऽ हमरा मारलक, घरसँ बाहर निकालि देलक। ई सब घरमे ताला मारि कऽ कहाँ गेलै नहि पता हमरा। एहिके बाद सुबह मतलब रातिमे जे अहाँके साथे मारिपीट भेल रहै तऽ ई सब के सब के सब छथि अहाँके जे अहाँके साथ मारिपीट कऽ रहल छै? आ गुरु शरण भऽ गेल, पति भऽ गेल, देवर है साधु शरण, रिंकू ननद भऽ गेल, कौशिल्या देवी भऽ गेल सास, रामप्रीत ससुर भऽ गेल। ई सब हमरा मारपीट करैए आ मारिपीट कऽ कऽ बाहरमे हमरा रहए फेक देने। गाँवके कोइ आदमी देखलकैए तऽ लोक सबके बजेलकै, हमरा दाँती दाँती छोड़ेलक। आब ई सब कतऽ गेलै नहि पता हमरा। मतलब एहिसँ पहिलहो अहाँके साथ घटना भेल रहै, अहाँके साथ मारिपीट किया कऽ रहल छै? एहिके पीछा कोनो बात हेतै या फेर कोनो? मारिपीट करैए हमरा राखै नहि हमरा। ई सब एकरा सबके एकरा मारि कऽ फेक दियै, एकरा आगाँ पीछा कोइ नहि आर कहबो। अहाँके साथ बार बार एना एहन तरहके मारिपीट किया कऽ रहल है? कोनो हेतै ने, कोनो घटना भेल हेतै या कोनो बात हेतै एहिके लऽ कऽ? हँ, ई सब एकरा मतलब हमरा मम्मी पापा नहि छै तऽ एकरा सबके मोन होइ छै एकरा कोइ कुछो नहि करतै, ताहि लए हमरा ई सब मारि पीट कऽ फेकैए, बुझलियै? गाँवमे पंचैती बैठेने रहियै, मुखिया जीके सब बात कहलियै, ओहिके बाद कोनो सुनवाइ नहि। ओ पंचैती कऽ दै, घरमे अबै तऽ मारै पीटै। हम ककरो कहै छियै, हमरा कोइ सहायता नहि करैए। अभी हमरा मारपीट केलक हँ तऽ गाँवके लोक हमरा सहायता करैए। अच्छा अच्छा, एहिसँ पहिलहो अहाँके साथ मारिपीट भेल रहै आओर सुनऽमे आयल जे किछु अहाँके समाजके आदमी कहि रहल छै जे कोनो तरहके पैसोके लेनदेन रहै, कोनो एहन तरहके बात? मतलब कोनो काम होइ छलै तऽ हमरासँ पैसा तैसा लै छल। हम पैसा नहि दै छलियै तऽ हमरा कहै छल तोरा बच्चाके तोरा किडनैप कऽ देबौ, तोरा मारि काटि कऽ फेंक देबो। ओहिके डरके वजहसँ हम हुनका पैसा दै छलियै। कहै छलै तोहर फोटो फेसबुकपर वायरल करबो। ओहिके डरसँ हम एकरा पैसा तैसा दैत रहल छलियै। कोनो काम लगै छलै तऽ हम दै छियै। अधिक हमरासँ बहुत पैसा ई हमरासँ ठकि लेने। ठकला भऽ गेलै, चीज बीज सब खरीद लेलक। आब हमरा मारै पीटैए। आब हमरा भाय बापके सबके इज्जत ई कचरा कऽ देलक। हमरा रोडपर आनि कऽ ई रखने है। आब अहाँके पप्पा मम्मी नहि छथिन? नहि छथिन। आब अहीँसँ हमरा कते तक पैसा अहाँसँ लेने हेतै? 7-8 लाख रुपया लऽ ले, मतलब अकाउंटसँ नहि देने छियै, हाथमे। मतलब कोनो काम लगै छलै तभी हमरासँ पैसा लै छल। पैसा कतऽसँ आबै छलै अहाँके? हमर पति दै छल। अच्छा, पति दै छलै। आ पति का भी पैसा था और मेरा भाई का भी पैसा, दोनों जन का पैसा था, उसने लिया। मतलब ई बात नहि बुझि पेलियै। पतिके पैसा तऽ फेर अहाँ सब कहै छियै जे ई पतिएके दऽ रहल छलियै, तऽ ई कोन बात छै फेर? मतलब मेरा दूसरा शादी हुआ था, वो पैसा तैसा इसको हमने दिया। इसने मेरे को क्या बोला, अगर तू पैसा लेगी तो तुम्हारे वैसा मार देंगे। वो तो डर के मारे हम इसको कुछ नहीं बोलते थे, गांव वाले के भी नहीं बोले। तो ये लोग मेरे साथ बहुत अन्याय गलत किए। कोर्ट में जाके कागज बनवा लिया है। अब जब मेरा पति छोड़ दिया है, हमको कोई रहने नहीं देता है, तो इन लोग हमको मारपीट कर रहा है। बोलता है कभी बोरा में कस देंगे, कभी पोखरी में फेंक देंगे। यही लोग ये सब बोलते रहते हैं। पहिल शादी कतऽ भेल रहै आओर किनका साथ? चंपा भेल रहे, सुरेंद्र यादव से भेल रहे। अच्छा, ओहिके बाद अहाँके दोसर शादी हिनका साथे भेल रहै? हाँ, ई पैसा के विवाद में हमरा ई शादी मतलब दूसरा भेल। अच्छा अच्छा तो अभी हमरा ई सब परिवार मिल कऽ, भाई बहन सब मिल कऽ हमरा मारे पीटे है। देख सकै छी जे एतेक बड़का घटना। हिनकर पहिल शादी जे चंपा गाँवके वार्ड नंबर 3मे भेल रहन, ओहिके बाद फेर हिनकर कुछ कारणवश जे भी बात हेतै, ओहिके बाद दोसर शादी हिनका नरेला गाँवमे वार्ड नंबर 10मे फेर दोबारा होइ छै। ओहिके बाद जे हिनकासँ पैसा ठगल जाइ छै आओर ब्लैकमेल कयल जाइ छै। हिनकर कहनाम छै जे हमरा धमकी दैत रहैए बार बार, नहि तऽ पैसा दे, नहि तऽ हम तोहर फोटो वीडियो जे छै ओ हमरा पास से वायरल कऽ देबो। आब एहन तरहके घटना छै हिनका साथ जे ब्लैकमेल केला बाद हिनकासँ पैसा ठगल भऽ गेलै। आब जब ई पैसा देबऽमे सक्षम नहि छथिन तऽ हिनका मारल जाइ छै, हिनका मारऽके धमकी देल जाइ छै आओर बहुत बेर मारि कऽ फेकऽके प्रयास कयल गेलै। एहन तरहके घटना भेलै। की भेलै? ई सब हाथ सब काटि देने, मुँहो सब रहै एक बेर काटि देने। भंडार बजे फेंक देलक पोखरी के किनारे तो। 4-5 दिन पहिले? हाँ, 27। कथी से काटने रहे? ब्लेड से रहे काटि देने। अच्छा, के सब? उएह सब आदमी? हाँ, वएह सब आदमी काट मार पीट। 27 तारीख के हमरा ई घटना भेल रहे। अच्छा, एहिसँ पहिले 27? हाँ। आबि जाउ ने, एक आदमी देखियौ बस। आउ, हिनकर पंचायत और समाज के कुछ और आदमी मौजूद छथि, हुनको से विशेष बातचीत करै छी, जानकारी लै छी जे की घटना रहे और ई कोन तौर पर हे देखलखिन हिनकर स्थिति, जे रातिमे हिनका साथे घटना भेलै, की सब भेल रहे, से विशेष बातचीत हिनकर जे पंचायत के आदमी सब छथिन हुनका सबसँ करै छी और जानकारी लै छी। की नाम भऽ गेल अहाँके? हमर तऽ नाम है रोहित कुमार मंडल। अच्छा, कोन गाँव हो गेल? हमर हमर घर तऽ नरेला है। नरेले है, मतलब हिनकर पड़ोसी छै? पड़ोसी तऽ नहि कहि सकैत, लेकिन गाँवके आदमी कहि गाँव सकै के आदमी छै। की घटना भेलै रातिमे हिनका साथे? की भेल रहै जे मारिपीट अहाँ सब हॉस्पिटल लऽ के एलियै? देखियौ, सुबहमे हमसब सुति कऽ उठली ने तऽ पता चललै कि मारि कऽ एकरा घरसँ बाहर निकालि देने, घरमे ताला वाला मारि देने छलै। ठीक तऽ समाज सब छलै बहुते, तऽ थाना उनाके फोन केलकै तऽ थाना एबे नहि करै छलै। 1.5-2 घंटा बाद एलियै थाना, की बुझलियै? ताहिके बाद हमसब कोइ गाँवमे आबि नहि चाहै छलै, तऽ एलियै इलाज करबा कहलियै इलाज करा दै छियै, ताहिके बाद कुछ होतै आगाँ। एहिसँ 4-5 दिन पहिले हिनका साथे कोनो घटना भेल रहै? एहिसँ 4-5 दिन पहिले एकरा मारि देने छलै बढ़िआँसँ आ गाछीमे दऽ देने रहै। तऽ गाँवमे आदमी सब खेत पटबऽ जाइत रहै ने, तऽ देखलकै कि मतलब ई कथी कहै छियै जे कोइ हइ कऽ ये पड़ल, तऽ ओकरा देखलकै, फेर इलाज उलाज केलकै, 112के फोन केलकै, फेर एलै, इलाज उलाज करा कऽ फेर दऽ देलकै। कुछ नहि भेलै आ बार बार एकरा साथ इएह भऽ रहल है। हम चाहै छी कि बढ़िआँसँ रखो, की बुझलियै? खाना उना खियौ, बढ़िआँसँ रखो, आओर कुछ नहि। एहिमे कथी है? मतलब रातिमे की घटना भेल रहै, ओहिके कनि डिटेलमे बतैबतियै। रातिमे कहै है कि मतलब एकर जे दू लड़का है ने, दू भाई है, और ई लड़की जेना कहै है कि जे मतलब दू भाई है से एकर मम्मी से मिलके जे हमरा मारलक। मार के देखियौ ने, पूरा बाल है यौ, ओकरा पूरा बाल देखै छियै, नोचि लेने पूरा। ये देखियौ, ई पूरा बाले है नोचल, की बुझलियै? तऽ प्रशासनके अहाँ सब फोन केने हेबै? प्रशासन आयल तऽ कुछ आश्वासन देने हेतै? अभी आयल छलै प्रशासन, ओहो अभी कतऽ नहि पता। हमसब जेबै, कहलियै जे लऽ जेबै थाना पर। अच्छा, एफ I R आवेदन नहि देलियै? आवेदन नहि देलियै अभी, जे इलाज करा दै छियै पहिले। पहिले तऽ रहै कि इलाज करेबै तऽ ठीक रहतै, तब ने जेबै लऽ कऽ, तऽ आब लऽ जेबै। देख सकै छी जे अपराधीके एतेक मन मनोबल बढ़ि गेल छै जे 4-5 दिन पहिलो हिनका पैर हाथ बान्हि कऽ खूब मारि पीट कऽ अधमरू कऽ कऽ एकटा जंगलमे फेंक देल जाइ छै, जे फेर कोनो ग्रामीण द्वारा देखल जाइ छै आओर 112के फोन कयल जाइ छै। 112 आबि कऽ हॉस्पिटलमे एडमिट कराबै छथिन, फेर हिनका पुनः घर पर वापस भेज देल जाइ छै, जबकि ई आवेदनो देने रहथिन ओ आदमीके खिलाफ। ओ आदमी थाना पर आबि कऽ हिनका धमकी देले जे घर पर चल, तोरा मारि देबो, एना करबो, जे हिनकर बयान छै। आओर फेर ओहिके 5 दिन 6 दिन बाद एहन तरहके घटना हिनका साथे होइ छै। प्रशासन कतहु ने कतहु ओहिमे लापरवाही बरति रहल छै। हम जिला प्रशासनसँ आग्रह करब जे ई मामलाके अपना निर्देशमे लऽ कऽ जे अपराधी छै। ई एकर पिताजी छै, तैयो इहो इहो कुछ कहते ने अपना बेटाके, से कुछ नहि कहै। ई कहै मारलके, खुद सुबहमे कहै छलै कि एकरा हम घरसँ निकाललियै यऽ। कहियो एकरा कहक चाही, घरसँ हम निकाललियै यऽ, ई बात की सही। की नाम भऽ गेल अहाँके? के छथि अहाँके? पुतोहु लागत, एक तरफसँ भतीजी लागत, एक तरफसँ पुतोहु। किया एहन तरह के घटना बार बार होइ छै? हिनका से किया मारपीट करै छै अहाँ सब? हम केला मारबै बाबू? रातिमे तऽ घरमे अहूँ रहियै ने? नहि, हम दूरा पर रहै छी। तऽ की भेल रहै? की घटना भेल रहै? हम अपना दूरा पर बैठे छी, हम अलग, घर अलग है। अच्छा, की घटना भेल रहै रातिमे हिनका? से हम नहि कहब की भेलै। पूरा समाज के पता छै, अहाँके नहि पता है? हम नहि बुझलियै। बेटा सबसँ पूछै नहि छै जे एना किया करै छियै? केना, हम नहि देखलियै तऽ केना कहब? एहन तरह के घटना 4-5 दिन पहिले हो, एहन तरह के हिनका साथे घटना भेलै, तऽ बेटा सबके आ बेटी सबके पूछ। बेटा आओर गाम पर नहि रहै ओहि दिन। काल्हि रातिमे नहि रहै? नहि। मतलब देख सकै छी जे हिनकर ससुर जी छथिन, हिनकर ई कहनाम छै जे आओर सब ग्रामीण के आरोप छै जे मतलब हिनकर जे पति छै, देवर छै, सब मारल के। एकर बेटा राति कऽ अबै, बुझलियै, 7-8 बजे अबै है आ ई भरि दिन बौआइत रहै, की करे नहि पता, बुझलियै। मेन है कि लड़की के पास पैसा छलै पहिले, बुझलियै। दूसरे शादी केने रहै ने, ओ लड़का पैसा कमाइ छलै, अच्छा, तऽ पत्नीके दै छलै। ओहिसँ ओ लड़का पैसा ओकरा लेलकै। जब ओकरा पास किछु नहि है तब छोड़ि देलकै। एहिसँ ओ एते पैसा लेलकै, सोचियौ, अच्छा डीजे खरीद लेलकै, पिकअप खरीद लेलकै। भाई, तू कमेबे नहि करै छी तऽ लड़कीके पैसा लऽ कऽ तू खरीद लेलियै। आब हिनकर पहिल पति रहै, ओ पैसा दै छलखिन आओर ई ई लड़का के पैसा दै छलखिन। हँ, तऽ एकरा से एकरा अकाउंटमे रखै छलै, ई पूरा दऽ देलकै एकरा। ओ डीजे उजे खरीद लेलकै आ पैसा एकरा पास नहि, तऽ छोड़ि देलकै। आओर जान से मारऽ के कोशिश करै छै? भाई, 2-3 बेर कऽ देलकै। एक बेर तऽ मारि कऽ फेको देने रहै, बुझियौ तऽ नहि जेतै, गाँवला सब मरि जेतै। देख सकै छी जे हमरा साथ हिनकर ससुर, मतलब जे लड़का मारिपीट केलकै अपन पत्नीके साथ आ भाभीके साथ, हुनकर पिताजीके ई बयान छनि जे हम घरसँ बाहर रहै छी, हमरा नहि पता, हमर लड़का घर पर नहि रहैए। मगर ग्रामीण ग्रामीण जे छथिन, हुनकर कहनाम छै जे रातिमे घर पर आबै छै आओर एहन तरहके घटनाके अंजाम दै छै। हम जिला प्रशासन आओर जे क्षेत्रीय प्रशासनसँ आग्रह करब जे ई मामलाके अपना संज्ञानमे लऽ कऽ जे भी अपराधी प्रवृत्तिके आदमी अइ, जे भी एहन तरहके घटनाके अंजाम दै छै, हुनका ऊपर सख्त सख्त कार्रवाई होय, ताकि हुनकर मनोबल एहन तरहके नहि बढ़े। जिलामे अगर एहन प्रवृत्तिके आदमी दोबारा फेर देखऽके मिले तऽ हुनका अफसोस होइ जे एहन तरहके घटना केलाके अंजाम हमरा की मिलत। वीडियोके ज़्यादासँ ज़्यादा शेयर करब। तब तकके लेल विदा लै छी। देखैत रहू एटीएम न्यूज़। हम ऋतिक झा, धन्यवाद।